कहलियै अगर कनि पानि छीट दही तहन जे इसकुल आ से देखियौ पानियो नहि छिटलकै ओनाहिते छोड़ि देलकै। ई तऽ देखै छियै एखन तक पूरा झाड़ुए अथी लगाबै कऽ कऽ। छथिन। एखन तक चाची झाड़ुए लगाबै छियै? हँ, देखो ने बौआ हमर स्कूल चलि गेलै हन, कहलियै हन जे कनि पानि छीट दही तऽ नहि छीट देलकै की हन। करबै, आउ असगरुआ बैसू। लोकके तऽ होइते छै, की करबै? कहै छै असगर लोकके केओ नहि रहै छै देखनाहर, अपने मरै छै अपने जियै छै। आब लोक की करतै, काम तऽ करहे पड़ै छै, नहि काम करबै तऽ कतऽसँ की करबै? बुझलहुँ, एतुका लोकसभ कहै छै कि किछु लोकसभ बात छै जे असगर रनिया बड़ पद्मिनिया, से वाला बात भऽ जाइ छै ने। की भेलै असगर रनिया बड़ पद्मिनिया? कथी जे भासि गेलै बुढ़िया, हमर बुढ़िया भासि गेलै। के कहतै जे भासि गेलै? अखनो बुढ़ियाके 10टा बियाह कऽ देबै तऽ सम्हारि लेतै बुढ़ऊ। देखियौ, एहिमे बियाहके की बात भेलै से पहिले कहू, अहाँके की करै छथिन? ये चाची, ओतऽ रहबै ने तऽ कान पाकि जायत सुनैत सुनैत। एनाही लोकके ने कहै छै दूरक ढोल बड़ नीक लागै छै आ पासके ढोल ने कानमे झोर पड़ै छै, से फेर हमरा केने रही हरदम ई बुढ़ौरी बजर खसौनी। देखियौ, पहिले तऽ कते सुन्दर रहै छलखिन, आब कहिया एना करै छथिन? खाय खा लेत भरि थारीके आ तहन बेटा जे आयत की कहत, हूँ हम खेबे नहि केलहुँ हँ, हूँ हम खेबे नहि केलहुँ हँ, हमरा ई खेनाइ नहि नीक लागैए, हमरा ई खेनाइ नहि नीक लागैए, एना करैत रहै छै। आ बेटी जे आबै छै सासुरसँ तऽ पता नहि की दुनू माय बेटी बतियाइत रहै छै, कन्फ्यूज की करैत रहै छै, हमरा से नहि समझमे आबैए। देखियौ कनिया, अहाँ जे एना बोलै छियै तऽ अहूँके एहिमे किछु गलती हेतै ने, से पहिले कहू, हुनके गलती तऽ नहि हेतै? लिअ। आँय? से कहू, हम अहाँके एलहुँ अपन हित जानि कऽ कहै के लेल, तब अहूँ कहै छियै जे अहीँके गलती हेतै। एतुका टोलक लोको सब तेहने छै। देखियौ, हम हित जानि कऽ हमरा एलियै हन कहै लए, टोलक लोक सब नहि एहन छै, ओहो आइ नहि एलखिन, अहूँ आइ नहि एलियै, हुनको लोक चिन्है छै, अहूँके लोक चिन्हैए, हमरो लोक चिन्है छै जे केहन छै से, बुझलियै? हँ तऽ ये, टोलक लोक अहाँ तऽ सब सबके चिन्है अकेला छै। छियै ने तऽ कहलहुँ तऽ जे असगर रनिया बड़ पदमनिया आ दोसर आयत तऽ बाजत बजनिया, से वाला बात। देखियौ। एतुका टोलक लोक सब अहाँ सब ने असगर छियै ने तऽ तें दुआरे दोसरके बुराइ अहाँ सबके देखैया। अहूँ खिदांस करबै, ओहो खिदांस करतै, ओहो खिदांस करतै। देखियौ, अपना। ओहो खिधांस करतै। आब अहाँ जे कहलियै तऽ अहाँ कहने अहाँ हमरा पर लऽ लेलियै हन, तऽ अहाँ तऽ झगड़ा करऽ लगलियै। अहाँ एकर पर किया मतलब। लऽ लेब? कहै छै बुझलियै? घर मे आगि लागै छै ने तऽ सब देखै छै। तऽ सभक घरमे लेकिन लगै मोन मे जे छै। आगि लागै छै ने तऽ केओ नहि देखै तऽ छै। सबके होइ छै कि अहीं टा के होइया? अहाँ एलियै हन हमरा कहै लए, हमरा होइया तऽ हम तऽ नहि जाइ छियै ककरो कहै लए, बुझलियै? अहाँ तऽ बे उल्टे आँय? बात करै उल्टे छियै। बात करै छियै। एक अहाँके बात सास नहि कहू, बदमाश छै, अहाँ अपने बदमाश एक छी। बात कहू, समाज मे लोक के नहि कहबै तऽ फेर एतुका समाज समाज के लोक सब छै मौगिया सब, हरामजादी सब, ई मौगिया बढ़न झट्टी सब, धोछी एगो चीज सब, सुनू, मुँह निमझानी सम्हारि कऽ सब। बाजल आइ करू, मुँह मौगिया सम्हारि कऽ की अहाँ बाजब? ककरा कहै छी? अहाँ तऽ हमरा कहि रहल छी, बुझलियै ने? अहाँ हम किया आँय? कहब? बढ़न मुँह झट्टी सम्हारि कऽ हम किया अपने बाजब? बढ़न झट्टी अपना अंगना मे केलहुँ ने, कहिया हमरा घरे एलियै, बढ़न आँय? झट्टी हमरा जे बढ़न कहब ने झट्टी करै तऽ हेतै। झाँटि देब सतबरना लऽ कऽ, बुझलहुँ ने? अहाँ कहबै आ लोक झाँटि देत तऽ हँ। कतऽ जायब? आँय? हिनका एलियन हम भाषण समाज करै छै कहै लेल तऽ ई खाली। ज्यादा समाज अथी कहै करै एहन छै। समाज अपने घर हे, मे राखब, की- अपना पास की- मे राखब। की की केलियै ने बुझलियै? साउस कऽ, की की अच्छा। केलियै ने साउस कऽ, सब हँ। देखलहुँ आ सब नगरक लोक अहाँ अहाँ तऽ देखलक। ठीके सबटा देखै लए, हम तऽ बुझलहुँ? नहि गेली कहै लए, हमर सास नहि गेल कहै लए, किया एली हन कहै लए, खोसर कहै लए। केहन आँय? सास करै छल से टोलक लोक सबसँ पुछबै जे नहि। केहन अंगने अंगने मांगै छल अंगने से? अंगने मांगे से छै। बिसरि अहाँ देखै गेलियै? छियै, अहीं दै छलियै खाइ लए हँ? मांगे, अपना खाइ लए जुड़बे नहि करै छनि आ दोसर के दोसर के खाइ लए हम दै छनि। हमर बुढ़िया अगर ओ बुढ़ौरी नहि बुढ़िया रहिते ने बुढ़ौरी तऽ करै अहाँके हैत। सास के ने पता नहि की गैत होइते। के? ओ तऽ हमरे बुढ़ौरी छल जे अहाँके सास के चुरा अपन चुरा पेट के देलक। भरबे नहि करै छनि आ दोसर के पेट भरने फिरै छथिन, कहलकै हे, जे ज्यादा पेट पेट के नहि उकटू। हम एलहुँ कहियो अहाँ से उकटू तऽ- निमको मांगे के लेल? हमरा से हाँ? निमक मांगे कहियो हम निमको गेली हन मांगे? निमक मांगे लए तऽ कहै छै बुढ़िया के खियलक पियलक। यै, अहाँके बेटा तऽ ओहो दिन गेल छलै आटा पैंच आनै के लेल। आटा पैंच हाँ? सब से सब दुनिया में लै छै, लेकिन मंगनी नहि कहीं ककरो से कोई मांगे छै, अहीं बुझलियै तऽ ने? हम तऽ नहि बड़कावा हाँ। देखबै छी लोक, जे हम बड़कावा बड़का छी देखै छी, अहाँ बड़कावा जकाँ। छी, अहाँ लोके जकाँ। लग लोक कहै छै, लोकक अच्छा समाज लोके कहै लोक छै, कहै छै बुझलहुँ तऽ ने? एना नहि खोसर कहै लए आबै छै साउस दियादनी के लोक, बुझलियै ने? अपन खोसर लोक अपने हमरा घर में ई नहि पटबै लए आउ, ई तऽ अहाँ पटबै वाला काम करै छी जे हमरो घर में संस्कार एहने हुए, बुझलियै ने? और हैत, अहाँ कोनो नीक आर नहि हैत। छी, नीक बुझलहुँ नहि ने? छी तऽ की अहाँ अहाँके हम कहने? झपने छलहुँ एते दिन, कहै छलहुँ झपने चाची छलहुँ। चाची, आब तऽ चाची, कहू चाची। मौगिया। ए ठीक छै मौगिया ने? तऽ हमहूँ कहब मौगिया। मौगिया। आब अहाँ कथी छी? हमरा अंगना आयब ने, हमरा अंगना आयब ने, आयब तखन ने अहाँके हम देखायब। कथी देखा हाँ? देब? तखन अहाँ बड़- अंगना जे आब हम हमरा अंगना आयल छी, अभी देखा देब तऽ केहन मन होत से कहू ने। की की देखायब? हाँ, देखाउ हाँ, ने। कथी की- देखायब? की जाउ देखायब? ओतऽ से, जाउ, अरे, जाउ चुपचाप। की नहि, देखायब? जाउ ओतऽ से। हाँ? की देखायब? हाँ? किया नहि हाँ? देखेबो? किया की नहि देखायब? देखेबो? की हाँ? देखेबै अहाँ? ला शरम हेबे नहि करे। ला, शरम हेबे नहि करै छी, निर्लज्जी नहि कर। निर्लज्जी, निर्लज्जी कहियो हमरा अंगना आबि देखा जाउ, देलियौ हन। इएह झाड़ू लऽ कऽ तकर बाद नहि तऽ हम झाँटि